सभेली मन मनारे बिसर खबरी सम्हारारे कने तोरा फोरे डर हे दै बिसर राखू नर ऐ तुलेली पछो बहिनी सकल शरीर गंगेल बिने बिने रूप कहूँ बिसर आंतर आंतर लागल मोती जे ई बिने सुनै चित्ता तकरा अंजल बारहो बीता कोढ़िया पावे सकल शरीरी बंधा नारी पावे पुता तकर पुरुष जे लक्ष्य कस दगला हंसा चली बिसर बिसरे संयुक्त एत देखी पहुँचे वहीं पहुँचे रे दुरंत घुरमल शंकर हम ही दियाल मधात रजा बेटी जुगे कुमर बहिन औद कौद श्री नाथ कोई देर लहार पट्टाय बरसी बियाई क धुवन फेर क लिली मन मरे क मेनका धर धर कतु दैसन भाई लिली सन सुहाग पर मिलती गोरा जय हार लिया भार लिया बेटिया सोहाग लिया जय जय बाटे गोरा जय सोहाग भाग ले जाए दैसन भाग लिली सन सुहाग पर मिलती तोरा कहिया हेतौ गै गोरा जय दान बेर मान बेर सोहाग बेर बाबा सातवान जगत गोस्वाम मधात रजा बेटी जुगे कुमर बहिन और कल श्री नाथ को एक देर लहार पट्टा गुरसी कल लिली मन मरे मनका धर धरर कसु दैसन भाग लिली सन सोहाग पर लेकिन आर ई विध जहिना सब दिन होइया तहिना सबटा के पूजा है दहिना बगल चनाई के एहि बगल लिली के आ एक सए कंसत भाई के एक सए कंसत बहिन के पूजा है। तकर बाद नौम दिनका कथा इएह शुरू भेल। बौरसी जहन एतऽ आबि गेला तहन कहऽ लगलखिन जे बौरसी घरसँ किन्नहु नहि निकलथिन। अथी कहलखिन कि भैया कहलखिन जे भा भा अरे घरसँ निकलू ने, आ तऽ अहाँ नहि बुझै छियै, हमरा श्राप देल अइ ससुर जे तिरियाके हटि कऽ यदि हम रहब तऽ हम नहि जीब, तऽ हम एखन नहि जायब कतहु। कहलखिन जे देखू अहाँ चलू हमरा सङ्गे, देश बड़ी टाके छै, घुमैत घुमैत हम सब अहाँके ब्योंत करा देब। कहलखिन जहन बड्ड केलखिन तहन लिलिया हिनका किन्नहु सङ्ग नहि छोड़नि। जहन किन्नहु नहि लिलिया छोड़लकनि तहन ई जहन चनाइ उठलखिन, कहलखिन जे नहि अहाँ चलू, लीलाके छोड़ि दियौन, बड्ड देश खराब छै, स्त्रांगन लऽ कऽ लोक बाहर नहि जाइए। जहन कते कहलखिन तहन ओ विदा भेला। विदा भेला तऽ लिलिया की केलकनि, झट सनी जा कऽ केचुआ एकटा बान्हि कऽ दऽ देलकनि नव टुकड़ामे, इध विध लऽ कऽ अपन आ एक हाथमे सिन्नूर लीप देलकनि आ एक हाथमे काजर लीप देलकनि। कहलकनि देखै ई तो नहि छोड़िहे, ई यदि तोरा हटि जेतौ तऽ हम बिसरि जेबौ। ई सब हुनका चेन्ह दऽ देलकनि। चनाइ उठलखिन, एक ढाकी पान लगा लेलखिन। कहलखिन जे चलू, कोस पिछु तिरिया, डेग पिछु बिरिया हम देब। ओहि लऽ कऽ ओ विदा भेला। तहन विदा भेला तहन लिलिया की केलक, केश खोलि लेलक, अङ्गना बाहरऽ लागल, रङ्ग बिरङ्गके रूप धरऽ लागल। तहन चनाइ कहै छथिन जे अङ्गना बहारथि लिल्ली की उड़िन बिरिन्ना केश, अपने रहब सलज भऽ की हम जाइ छी परदेश। लिलिया कहलखिन अथी ई पढ़लखिन, ताहिपर लिलिया कहै छै दाइ अथी तेत गे तेत गे तेत, देखी कतेक हमरा एखनेसँ कुम्बोल कहैए गे तेत। की करबही, तोरे लेल जाइ छौ नुआ लौतौ, गहना गुड़िया लौतौ, तोरे लेल कमाए जाइ छौ कि ने। तहन कऽ कतौ चनाइ विदा भेला एक सए कंसत्तो भाइ। जहन विदा भेला तऽ उठलखिन, अङ्गनामे एकटा रहनि तेतके गाछ, ओहिपर कौआ चिकरऽ लगलै। कौआ जे बाजऽ लगलै तैयो कहऽ लगलखिन लीला, तैत गे तैत गे तैतकार जे बजै छै से हमरा एको रत्ती ने सोहाइए गे तैत। कहलखिन हँ गे, जा तोरा बौरसीके तो सुहब छलह हँ ता तोरा कौआके बाजब बड्ड नीक लगै छलौ। आइ चनाइ चलि गेलखुन हेँ बौरसी, आइ तोरा काग भाषा नहि नीक लगै छलौ, तोरे लेल ने कमाए गेलौ। एहि कऽ कऽ चनाइ विदा भेला। थोड़े दूर जहन गेला तऽ हिनका प्यास लगलनि। कहलखिन जे बाबा अरे हम तऽ कनि पानि पी। पानि कोना पीता, दुनू हाथमे तऽ लागल रहनि। एकटा पोखरि रहै, ओहि पोखरिमे ई बालि जकाँ से पानि मुँह लऽ कऽ पीबऽ लगला। ओहिठाम जे सङ्गी सब रहै, अथी सब लड़की सब, ओ कहलकै कि हे सखी हे सखी एक देखू अतलज, बैल जकाँ मनसा पानि पीबतै तकर कोन वृत्तान्त, तकर कोन वृत्तान्त। फेर ओ कहै छथिन, तहन बरसी कहलखिन जे परनागरिसँ संग भयो हैं, बीत गयो संग सत, ओ काने ओ खीजय ओ पूछय ओहि हथ। कहलखिन भाबा अरे कतेक सुन्दर कहै छथि। तहन ओ फेर छौड़ी सब कहै छनि जे आम टभकके बहुर ने लागए गछ, काजल धो जल पीब हँ की झक मारह गमा। जे आम पाकि जाइ छै ओ आम जे गाछसँ खसि पड़ै छै तऽ फेर नहि गाछमे लगै छै। जे पुरुष परदेश चलि जाइ छै तकरा गाम परका नहि रहै छै। तो केहन गमार आदमी छह, हाथ धो ले पानि पी ले। तहन ओ हाथ धोलनि, ओ केचुआके धऽ देलखिन। तहन ओ केचुआके जहन धरऽ लगला तहन कहै छथिन जे झिलिमिलि केचुआ पाटक डोरि जाहे केचुआ लिल्ली कोरि। ओ जाकऽ उड़ल उड़ल लिल्लीके गोरामे चलि गेलै। जहन कोरामे चलि एलै कि लिलिया चिकरऽ लागल, तैत गे तैत गे तैत हमरा बिसरि गेलौ गे तैत, देखी हमर केचुआ फेक देलक गे तैत। कहलखिन की करबही, तोरे लेल कमाए गेलौ हे। सास हुनका लिलीके ओते करथिन। तहन ओहिठामसँ थोड़े दूर गेला तऽ सङ्गी सब नहाइत रहै चारि पाँचटा लड़की सब। ओकरा जाकऽ थारी अथी नहाइत रहै छै तऽ देखै नहि छै ने कपड़ा सटि जाइ छै नुआ छातीपर। कहलखिन भाभा अरे हिनका किछु कहियौन ने। कहलखिन थनैल पोखरि थनकैला स्थान देखि लागल भूख प्यास। तऽ छौड़ी सब कहै छनि जे अबरस पोखरि सबरस घाट पिबहु नहि जानह कोन फल खा। जे कतऽ कोन फल खाइ छै कतऽ की करै छै से तो नहि बुझै छह। कहलखिन जे भाभा अरे कतेक सुन्दर जवाब देलनि हेँ। अच्छा चलू एतऽसँ। थोड़े दूर आर आगाँ बढ़ला तऽ तीन गोटे हत्था बाँही केने सिक्की चीरल चलि जाइत रहै। तऽ कहलखिन सुन अगिली सुन पछिली सुन बिचली महजित तोरा घैलामे बिख मरा हौ कही तऽ पीबी ढेर। ओ छौड़ी सब कहै छनि बिख अर्दन बिख मर्दन बिखेल करा आहार रे अलबला छौकरा पिबहु ने जानह कोन फल खा। कतऽ कोन फल खाइए से तो नहि बुझै छै। भाबा अरे कतेक सुन्दर जवाब देलनि हेँ। फेर ओतऽसँ विदा भेला। ओतऽसँ जहाँ थोड़े दूर फेर गेला तऽ फेर ओ छौड़ी सब सिक्की चिरैत रहए। फेर ओकरा कहलखिन भाबा अरे किछु एकरा कहियौ ने। फेर ओकरा कहै छथिन जे सिक्की चिरत उएह धनी लिबत उएह पिट्ठी मिलत उएह केश एहन धनी जँ हमरो रहितत लऽ जैतहुँ अपने देश। छौड़ी सब कहै छनि अढ़िए मारू चढ़िए मारब मुँहमे मारब लात तोरो सँ जे सुन्दर पिया तकैत हेथिन मार। अरे भाभा अरे कतेक सुन्दर तू कहै छह छौड़ी लड़की सब, चलू एतऽसँ। फेर ओतयसँ विदा भेला। ओतयसँ विदा भेला तऽ फेर थोड़े दूर गेला तऽ एकटा मौगी चिपड़ी पोतैत रहै। तऽ ओकरा फेर कहलखिन भाभा अरे एकरा किछु कहियौ ने। ओकरा कहै छनि चिपड़ी पाथौ इपड़ी की लट छिलकाबहु केश पूछौ गोरी के तोरा तोहर स्वामी कोन बयस। ओ मौगी कहै छनि सिंह मारि कऽ करे सियार हाथी मारि करे बलमंता सिंह मारि कऽ करे सियार ताहि पुरुष के हम बहु नारि। लेकिन भाभा अरे केहन एकर ई पुरुख छै जे सिंहके मारै छै बाघके मारि कऽ शिकार खेलै छै, कनि कमसँ कम देखियो तऽ लितियै। कहलखिन जे जे ओहिसँ आ तऽ नीक हैत सेहो बाँटऽ पड़तौ खराब हैत सेहो बाँटऽ पड़तौ। ओकर घरवला की रहै तऽ कोढ़ि रहै। लऽ गेलनि अङ्गनामे तऽ पथियामे एकटा बैसल। कहलखिन जे देख आब तऽ हिनका कहलखिन अच्छा चलू हमरा सङ्गे गङ्गा, गङ्गामे नहेता तऽ से बस ओकरा सङ्गे लऽ कऽ विदा भेल। एकटा बाटमे फेर लड़की सब जाइत रहए गङ्गा। ओ कहलकै गे माय गे ई सब तऽ आवारा छै, गामे गामे देखै छहक अहिना करैत जाइ छै, ई सब तऽ मारि देतऽ, हमरा सङ्गे चलऽ गङ्गा, हमसब जाइ छी गङ्गा। ओ हिनकर सङ्ग छोड़ि देलकनि, ओकर सङ्ग धऽ लेलक। बस थोड़े दूर गेला एक गोटे हर जोतैत खेतमे हर जोताइत रहै तऽ कान पर के बालू लऽ कऽ जाइत रहै। ओकरा पुछलखिन जे कान कान कोदरिया हाथ बसुलिया कहाँ चलल छी मीत। आ तऽ चन्दन वनमे नन्दन गछिया जहाँ घना भेल गीत। आब एकर जवाब हिनका नहि फुरेलनि। थोड़े दूर एला तऽ एक गोटेके पुछलखिन तऽ कहलकनि जे किया नहि कहलक जे तोरे खोइछा नारियर की तोरे खोइछा दख तोरे खोइछा सैफला जे बिन छोड़ले जेतै। फेर ओतऽसँ घुरि कऽ एला। कहलखिन जे अहीं खोइछा नारियर की अहीं खोइछा दख अहीं खोइछा सेफला जे बिन छोड़ले जेतै। तहन फेर मौगी कहै छनि घर गेला घर डिंगर भेला बौसा केला सिख ई वचन जँ तखने कहिता हमरे तोरे प्रीत। भाभा अरे कतेक सुन्दर कहलनि, चलू चलू एतऽसँ इहो नहि। ओतऽसँ फेर विदा भेला। ओ तऽ कहने रहथिन डेग पिछू तिरिया। फेर ओतऽसँ गेल तऽ एकटा माटि कोड़ैत रहै कुम्हैन, ओकरा की केलखिन तऽ कुदि कऽ पकड़ऽ गेलखिन तऽ ओकरा सभटा नुआ फाटि गेलै अथी फाटि गेलै। तऽ अङ्गना एलै तऽ साउस ओकरा कहऽ लगलै तऽ ओ कहलकै छोट मौगी खाँटी तऽ कुदि बन्दर काटी। जब हम छोट छलहुँ हेँ, बन्दरबा एकटा अयलै तैँ हमरा सभटा फुरि गेल। ओहिमे ननैद जे रहै से कहलकै, माँ गे माँ, नहि पतियाइ हरना मनसा खुद कल जे से नहि बुझल, एकटा मनसा आयल छलियै तैँ फाड़ि देलकैए। फेर ओतयसँ विदा भेला। ओतयसँ जे पिता भेला तऽ फेर जहन थोड़े दूर गेला तऽ एकटा गुआरनी दही पौर कऽ दही अथी कऽ कऽ बेच जाइत रहै, माछ बेच कऽ। ओकरा कहलखिन जे भाभा, अरे हिनका कहियौन किछु। तऽ कहलखिन जे गे मलाहिन, बौसीके पारस देबहुन। आ तऽ हे, हम तऽ इच्छिन मिच्छिन गोरहिन की गोरे सौरा हार फोप काटि कऽ सुतली तिरिया कखन हैत परात। हम कखन सुतै छी, कखन उठै छी, हम केना देबौ? कहलखिन, भाभा, अरे चलू चलू, एतऽ नहि है। फेर ओतऽसँ विदा भेला। एकटा फेर गुआरनी जाइत रहै, ओकरा कहलखिन जे भाभा, अरे हिनका किछु कहियौ। गे गुआरनिया, गे गुआरनिया, बरसीके परस देबहुन? तऽ ओ कहलकै हँ। बस हँ कहलकै। कहलखिन जे बस कए बजे एकटा ओ कहलखिन कि जे हमरा सभ घरमे डिबिया जरैत रहत आ हमरा घरमे नहि जरत, तो अब यह एते बजे नहि थे। आ सब ओ सैं बेटाके सिखा देलक, एना एना मनसा सब छलैया से हमरा कहलक, से एना एना कहलियै। ओ सैं बेटाके की केलक, लाठी लऽ कऽ तैयार केलक। ओ जहन गेलखिन, गेला तऽ गेला तऽ कहै छथिन जे घरे घरे दिया जरे चोदनीके कोन घर है। कि बस ई उठल, फेर ओ जहाँ उठल, जहाँ आयल कि फेर ओकर सै बेटा सब लाठी लऽ कऽ रेबाड़लक कि पड़ेला। पड़ा कऽ एतऽ एला। फेर चनाइ पुछलखिन, भाभा, अरे की भेल? तऽ अह करैत जे सह टूटल दौड़ल सहस्त्र जना अखलिनसँ जे नेह लागि गेल जीव जाइत ओहिठमा। ओतऽ तेहनसँ हमरा आइ सङ्ग भऽ गेल, चला जाइत ओतहि हमरा प्राणो जैतै। भाभा, डेग पिछू जे गछने रहथिन से नहि कहथिन। बस ओतऽसँ भऽ गेलनि। ओतऽसँ गेला तहन ई कनियापुर नगरी पहुँच गेला। कनियापुर नगरी पहुँचऽ लगा तऽ आसन बासन भेलनि। तऽ ओहिठाम ओ 100 कनसत्तो बहिन जे रहथिन से फूल तोड़ैत रहथिन। तऽ ओकरा कहलखिन जे बाबा, अरे कतेक सुन्दर ई फूल तोड़ै छथिन, हिनका सबके किछु कहितियै। तऽ कहलखिन जे कुसुम तोड़ैत कुसुमावती कुसुमे लगतै फक, एहन बिया अथी एहन धनी जँ हमरो रहितथि रहितहुँ अपने देश। तऽ ओ कहै छनि, अढ़िए मारू चढ़िए मारब मुँहमा मारब ला, तोरो से जे सुन्दर पिया अथिन अपने बात। लेकिन भाबा, अरे कतेक सुन्दर पिया पिया ई सब करै छथि। ओहि लऽ कऽ जहन पहुँचला तऽ ओसभ फेर नहा गेल। तऽ फेर ईसभ गेला आ ई की केलनि, दूटा केराके काटि कऽ कान्ह पर कऽ धऽ लेलनि। तऽ ओकरा कहै छथिन जे ओकरा कहलखिन जे झिहिर झिहिर नदी बहै बाझे सौर बुआर, कनक छिटक के अंग भरि गेल चोली कोन सिंगार। छौड़ी सब कहै छनि, बाँहि तोहर लटपटिया मनसा डाँर तोहर, डाँर तोहर लटपटिया मनसा बाँहि तोहर छितनार, कान्ही पर कटारी शोभो पगिया कोन सिंगार। भाभा, अरे कतेक सुन्दर कहलनि हेँ, चलू। फेर ओतऽसँ विदा भेला। ओतयसँ जहन विदा भेला तऽ गोसाउनिके ई सिखा देलखिन कि हिनका गोसाउनिसँ कनियापुर नगरीमे सत्सङ्ग भऽ गेलनि चनाइके। कहलखिन जे बरसीके से कनि बस ओ की केलक, चारू लड़की चारू ठाम बैसल आ हिनका जहन एक ठाम पलङ्ग ओछा देलकनि, एहिठाम ओ एक रङ्गके नुआ पहिर कऽ ओहिठाम जहन एला तऽ ई पढ़ैत बरसी की कोइ खिला दे घटा घट, कोइ पिला दे घटा घट। तऽ सबसँ पहिने जे उठलखिन पहिला बेरमे कहलखिन जे देखियौ ई की बजै छै जे खिला दे घटा घट। तऽ ओ कहै छथिन कि जे का अथी नया आटा घी पुरानी ओ चीनी के ठठ, हम छाने तुम खाए सजन तब मिले घट घट। न माने जी, न माने जी। फेर ओतऽसँ विदा भेला। कहलखिन जे खाय लेल नहि कहै छै। फेर जहन थोड़े दूर गेला तहन फेर एक ओ दोसर रङ्गके नुआ पहिर कऽ फेर एकटा खिरमा लगा देलखिन। कहलखिन जे अथी फेर ओतबे पढ़थिन, कोइ खिला दे घटा घट, कोइ पिला दे घटा घट। कहलखिन फेर ओ कहै छनि जे लाल बागमे दरी बिछौना ओ तकिया के ठठ, हम तुम मिलके सोए सजन तब मिले घट। न माने जी, न माने। फेर कहलखिन तऽ प्रेमो नहि करऽ चाहै छै। फेर ओतऽसँ विदा भेला। फेर तेसर कोस जहन गेला तऽ फेर ओ लड़की फेर ओकरा की केलखिन, तेसर रंग नुआ पहिरा देलखिन। कहलखिन फेर ओ ओतबे बजथिन, कोइ खिला दे घटा घट, कोइ पिला दे घटा घट। फेर कहलखिन अच्छा तऽ पानि तऽ नहि पीतै, तऽ कहलखिन अन्हरी कुइयाँ रेशम डोरी ओ पानी के ठठ, हम भरे तुम पिए सजन तब मिले घट। न माने जी, न माने जी। कहलखिन भाइ तऽ पानियो नहि पीबै छै। फेर गेला ओहिसँ आगाँ गेला तऽ कहलखिन अच्छा आब ई कहियौ अहाँ, दोसर प्रश्न कहियौ। तऽ ओ कहलखिन जे फेर कहलखिन आ ओ एतबे पढ़थिन, कोइ खिला दे घटा घट, कोइ पिला दे घटा घट। तहन फेर ओ कहलखिन जे देखू कारी पत्ता अथी कारी खट्टा लाल अथी हरियर पत्ता काली कट्टा ओ चीनी के ठठ, हम पीसे तुम पिए सजन तब मिले घट। हाँ माने जी, हाँ माने जी। आगे गई तऽ भांग लए कहै छौ। फेर ओहिठाम भांग पी कऽ देलखिन पीस कऽ, फेर ओहिठाम ओ भांग पीलनि, ओहिठाम ओ चनाइ एकठाम डेरा खसौलनि, बौरसी एक कात डेरा खसौलनि। अजुकाक इएह कथा अइ, इएह कथा फेर से अथी जे हैत दै जहन फटथिन तहन हिनकर पूरा हैत।